तोरा हम मार के फेंक देबो ओनिये आँय? मार के तोरा फेंक देबो। ये छोड़ दिया ना ये। बाप के कहलियो कि दहेज देला तो दहेज देलकौ ने, मोटरसाइकिल गछि लेलकौ, मोटरसाइकिल ने देलकौ, घड़ी गछि लेलकौ, घड़ी ने देलकौ। दहेज के कारण हमरा मार देबा। भीख मंगा के बेटी, गरीब के बेटी, तू की बुझली कि हमरा से बियाह कऽ के एकदम चैन से रहो? तोरा चैन से हम रहे नहीं देबो, रहे नहीं देबो तोरा चैन से। आइ हम तोरा मार के इधरे हम फेंक देबो। छोड़ नहीं रहते बास। नहीं चाहे जिए। नहीं बसते बस नहीं। हराम चाँदी कहीं के। हैं? छोड़ दो। छोड़ दियो, छोड़ दे तोरा। हैं? चाँदी। छोड़ दियो। छोड़ दियो तोरा। हम खोल छोड़ दियो तोरा, छोड़ दियो। छोड़ दियो। भीख मंगा के बेटी, गरीब के बेटी, तोरा छोड़ दियो। हैं? नहीं आयो पाई छल त कथी ला हमरा से बियाह कर, कथी से बियाह, कथी ला हमरा से बियाह कर तोर बाप? दहेज के खातिर हमरा मार देबे। मारबो नहीं त फेर तू केना हमरा रास्ता से हटबी? केना हटबी तू हमरा रास्ता से? हां, तोरा हम कान चाप के मार, कान चाप के मार। खत्म कर देबो तोरा, खत्म, हमेशा हमेशा खत्म कर देबो। साला आब हमर रास्ता के कांटा एकदम हमेशा हमेशा के लिए साफ भऽ गेल। आब कोनो बढ़िया ढंगर पार्टी देख के जे बढ़िया दान दहेज दे, मोटरसाइकिल दे, सोना दे, घड़ी दे, तकरा घर में बियाह करबे आ खूब दान दहेज लेबे। भिखमंगा के बेटी कहीं के। बाप रे, बड़ लेट भऽ गेलै। कन माल जालके सानी लगबैके छलै, कन लेट भऽ गेलियै। जाइ छी, नहि तऽ बाबू डाँटबो करत हमरा। हे भगवान, अरे ई के नहि, हे भगवान, ई के है? का सांस तो चलते है, इसके मतलब जिंदा है ई। जिंदा है, बेहोश है। का मगर एते बुरा हाल कऽ के के यहाँ पर फेंक के देलकै हन? ताकि कोई मार के फेंकलकै हन। एकरा एकरा लऽ जा, लऽ के जा, कोई हेबो नहि। भगवान, हे भगवान, के एकरा मारि के फेंकलकै हन? जाइ छै बथाना पर लऽ के। बाप रे बाप, के मारि के फेंक देलकै एकरा? हे भगवान, हे भगवान, हे भगवान, पानी, पानी। बहिन, बहिन, के छी अहाँ? बहिन, उठ उठ उठ, लिअ पानि पिउ, लिअ पानि पिउ, लिअ। बहिन, के छी अहाँ आ कतऽसँ एलहुँ यऽ? और एते बुरा हालतमे अहाँके तऽ वहाँ पर कोना छलै पड़ल, कथी लए? हमर घर वाला हमरा मारि पीट के फेंक गेल छल। की कहलियै? कंठ दबा के, जे तोरा हम नहीं रखबो, तोहर माय बाप दहेज नहीं देलको। हे भगवान। ओहि के कारण हमरा बड़ा मार मारलक आ फेंक गेलक। आइ काल्हि के लोक सबके की भऽ गेलै हन? दहेज, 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 कथी है दहेज है, कन बताओ? हाँ? अरे दहेज एगो गरीब माँ बाप नहीं देलकै ताके कारण ओकरा बेटीके मारि के फेंक देतै? नहीं, एना नहीं होतै। दाइ, बहिन, अहाँके घर कतऽ यऽ? बाबूजीके की नाम यऽ? हमर घर ढोराय पूरा रह, बाबूजी के ढोरबा नाम है। घरके नंबर यऽ? हाँ। बाजू तऽ, लिअ, डाल करू नंबर, डाल करू। ये नंबर। एते किछु जे होइ है तऽ बाबूजीके किया नहि कहै छियै अहाँ? आँय? माय बाप के टेंशन नहीं देवे के चाही, जे बुझियौ। होए से आदमी अपने झेले के माय चाही। बापके टेंशन नहि देबै आ टेंशन अहाँ लेबै? हैं? अहाँ एते गंजन सुनब, ससुरालमे मारत? हैं? अहाँ पुलिस खबर किया नहि करै छी? हमर दूल्हा गाड़ी मांगने छले, हमर बाबूजी गरीब दुखिया छले, नहीं देलके। ओहि के कारण हमरा रोज रोज मारे छथुन, घर से निकाल देलखुन। हमर सासु लग गया, लग गया, लग गया। हेलो, ढोरा बाबू बोलै छियै? हँ हँ हँ, हम चुनापुरसँ बाजै छी, मनसुख खान। अहाँके बेटीके अहाँके दमाद मारि कऽ ने, हम जे अबै छली तऽ हमारा बथन्नासँ 10 कदम पीछे जङ्गलमे फेकने छल अहाँके दमाद दहेजके कारण। नहि नहि, कानू नहि, कानू नहि, हम अहाँके बेटीके लऽ के अबै छी। हँ हँ, लऽ के अबै छी, चिन्ता नहि करू। अरे नहि, चिन्ता, अरे अहाँके बेटी हमर बहिन छै। हँ, अरे जेहन हमर बहिन ओहन अहाँके बेटी। हँ, इहो तऽ बहिने लगतै। हँ, अहाँ चिन्ता नहि करू, हम लऽ के अबै छी सही सलामत। हँ, लिअ, ठीक है। एक काम करू, चलू कनि अपना घरके रास्ता हमरा बता दऽ, बुझलियै? चलू, केस ठीक करू, ठीक करू, ई ठीक करू। केहन आइ काल्हिके कसाइ भऽ गेलै, केहन लोकसभ भऽ गेलै। अरे चंद पैसाके कारण बेटीके मारै छै, जला दै छै। ई नहि हेबाके चाही। हे भगवान, की सोचि कऽ हम बेटीके विवाह केलहुँ जे बेटी हमर सुख से रहत, नीक जकाँ ससुरारि बसत, आ कहाँ दून जे है ओकरा मारि पीट कऽ कहाँ दून बेहोश कऽ कऽ छोड़ि देने छलै। ओतै के भला आदमी आदमी बेचारा फोन हमरा केने रहए आ कहलखुन कि हम लऽ कऽ अबै छी। आब कखनी एथुन कखनी नहि से नहि जाय, अखन तक नहि। यौ, की भेल सोना? बैसल छियै माथा पर हाथ धऽ कऽ, आँय? अभी तक सुतलियै ने अहाँ? कथी लए एना छियै मनुआयल? बुझियौ, नींद होतै तब ने हम सुतबै आइ। मने आइ की भेल अहाँके जेना नींद होइ छलै तऽ आन दिन अहाँ सबेरे सुति रहै छलहुँ हँ। कुछो नहि भेलै हन, हमरा आइ नींद नहि अबै है। नहि यौ, हमरा तऽ बुझा रहल कुछ बात छै जरूर, ताहि दुआरे अहाँके नींद नहि अबैया, तऽ नहि तऽ हम अबै कोनो छलै। एहन बात नहि। अहाँके सुतू, अहाँ अहाँके सुतैके काम है, सुति रहू, हमरा अखनी बैसे दिअ। मने अहाँ बैसबै, हम सुति रहबै? दाइ गे। ई की भऽ रहल छै? ताहि दुआरे ई हमरा नहि कुछो कहै छलै। की भेल तोरा गे? घबराउ नहि। बारह माल कऽ के मारि के फेंक देन चलू ए, गाछी अब में। नहि कानू, नहि कानू, शान्त रहू, शान्त रहू। मार के फेंक देने छला। देखू, अहाँके बेटी बुरा अवस्थामे पड़ल छल। हमर घर चुनापुर भेल। हम हिनका फोन केने छलियनि कि अहाँके बेटीके एना एहन दिन एहन राति एना अहाँके जमाए मारि के फेंक देलक रहए। फोन अहीं के छलियै? हँ, हमही फोन केने छलहुँ। बुझियौ, बड़ नीक लोक छी अहाँ जे हमरा अहाँ फोन कऽ कऽ कहलहुँ। अरे। समाद पठेलहुँ। अरे कहबै एतऽ केना? ओ चंडलवा नेहनमा हमरा बेटी के तऽ मारि कऽ पारि देने छल। हँ, कहबै मारि कऽ केना? पारि देने छै। अरे इंसानियत भी कोई चीज होइ छै ने। हँ, अरे एक हम इंसान छियै, एगो इंसान के मदद नहि करबै तऽ केकरा मदद करबै? बुझियौ, एहि बेटी खातिर हम 7 कट्ठा घरारी बेच कऽ राजि माजि कऽ धूमधाम से बियाह शादी केली, दान दहेज दऽ कऽ कि हमर बेटी सुख करत एहि घरमे। अच्छा देखियौ तऽ ई बेचारी कोन कसूर केलकै? देखियौ, देखियौ, कहाँ दूने मुँह कान फोड़ि कऽ मारने है का। बुरा अवस्था में छल तऽ शुक्र मानू कि हम ओहि यहाँ से गुजरै छलियै और हमरा ठेस लगलै तऽ हम हिनका पर देखलियै। ना जान अगर हम नहि रहितियै की होइतै रातिमे, की नहि, तऽ ऊपरे वाला जाने। बहुत बहुत धन्यवाद अहाँके, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद हमरा की दै छी? अहाँ सबके लोक रहैके चाही अभी के समय में। धन्यवाद ऐसन ऊपर वाला के करियौ जे ओना वहाँ पे हम केना हम चलि गेलियै। लेकिन बेटी, तू चिंता नहीं कर, तू चिंता नहीं कर, तोहर बाप अखन जिंदा हो। चल हमरा संगे ओहि नमहनमा के पास में चल। ओकरा की बुझाइ जे तोहर माय बाप जिंदा नहीं है? हैं? ओकरा तऽ ईंट से ईंट बजा देबै आ तीन छोड़ के बीता में ढुकबा देबै। चल तऽ। चलू, अरे समाज है अहाँ के साथ में, चलू चलू। हम साथ में रहबै। हाँ, चल। चलू, अहाँ छोड़ के नहीं जाओ हमरा। ना, कोना जेबै हम हमरा साथ? बेटी के इंसाफ दिला दिया। हेलो, हाँ मौसा, हाँ हाँ, निकलि रहल छियै, निकलि रहल छियै घर से। की कहला? लड़की वाला पहुँच गेल है? हाँ हाँ, हम तऽ तैयार भऽ गेल छी। पहुंच गेलै लड़की वाला? भैया, तोरा भी हम डीजे पे नाचबै ने? अरे नाची, खूब नाची। आ भौजी ठीक छै? मौसा? ने सुंदर। कहलिया कि दान दहेज सब व्यवस्था केने है ना? मोटरसाइकिल गाड़ी कोन है? अपाची? अरे बाप रे। अपाची तो चार बेर अरे, ना। सोना ना, सोना के अंगूठी आ घड़ी। अच्छा अच्छा, ठीक है ठीक है, हम तुरंत निकल रहल छी बौआ। हाँ। चल चल चल। आहा, एह बाप रे बाप। हाँ, निकल गेल, अपाची निकल के सपना देख रहल है, सोना गौरी के सपना देखे, गौरी के आँय? सपना। हमरा बेटी के जिंदगी बर्बाद कऽ कऽ चाहे छी दोसर शादी हम कऽ ली, दोसर शादी आँय? तऽ करतै किन्नो ना ने हुए भैया। देब। हाँ। बियाह करने जेतै, मारने जेतै। हाँ, अखन हम जिंदा छी, अहाँ दुनू के जे है तीन छोड़ के भीतर में ढुकवा दै छी हम। बस हाँ। करू, आगे नहीं बाजू, बुझलिए ने? नहीं बाजू। हैं? कथी देलहुँ अहाँ हमरा? कथी देलू? एक तऽ हमर किस्मत खराब छल कि गरीब घर में हमर बियाह भऽ गेल। हाँ। भिखमंगा घर में बियाह की औकात है यहाँ सबके? है की तऽ औकात है है? अहाँ जे बाजै छै गरीब घर में बियाह की गरीब के बेटी के विवाह नहि हेतै यौ से कहू विवाह ना हेतै तऽ गरीबे घर में बियाह करू। किया अमीर घर में विवाह नहि बढ़िया हेतै? घर बर खोजबै ना तो यौ ओते पाइयो चाही सरकार, झौआ शायद चाही। एकरा पता नहीं है। उ लालची आँय? है। जब बिहार में ये दहेज प्रथा बंद भ गेल भ चुकल है। आँय? अरे अखन बिहार भी में एकटा सब जगह चोर लागू घुमाबै, छै। दू चार थाना के खराब हो जेतै का। ओनाहिते नाम के लिए बंद है, बाकी तोरे तोरे सब चले है। बिना दहेज के आइ काल्हि में बियाह हो शादी अरे नहीं होई। चंद पैसा ले केकरो बेटी के हाथ से मारे से तनको शर्म नहीं आवे है, डर जावे है। अरे केकरो धन लगे धन बाल बन जेबे है। मारते नहीं तो बताओ। पूजा करते। ए, खबरदार एक बार बताओ अहाँ केकरो अहाँ धन बीच में जेने नहि बनू, बड़का बुझलियै है ने? तेने छोटका है। आँय दुनू एके पटल पर रहते है। ना। एक बार बताओ तो अहों के बहिन है, है ना? ससुराल में बसे है ना? अगर अहाँ के बहिन पर जुलुम करत दहेज के कारण तो अहाँ की करबै? ई बात के तब जवाब चुप बैठते दियौ। घर में। की करबै? चुप बैठ हाँ, रहते। हम ओते रुपैया देन छियै, हमरा बहिन के किया जुलुम करतै? अरे केतबो दऽ दियौ, केतबो अहाँ दऽ दियौ, अहाँ तैयो सबसे हमरा पेट तऽ बहस भरै करे के छै। टाइम नहीं है। हम जा रहल छी, लड़की वाला हमरा इंतजार करे कहाँ? मंदिर पर। कहाँ जाइ छियै? कहाँ? कहाँ जेबै? पहिले एतऽ खबर लेब, अहाँके एतऽ खबर लेब। ई की बुझै छै अहाँ यौ? की आँय? मरल घर कि के हमर दुआर बेटी के जिंदगी बर्बाद कऽ कऽ आँय एकरा में कते रुपया पैसा खर्चा हमरा ई लागल समाज के बेटी घर बर्बाद। घरारी बेचली। हम्म? आ तकरा यहाँ ठोकरा के दोसरा बियाह करबै यहाँ। 20 लाख दोसरा रुपया देलकै, बियाह। 20 लाख रुपया। हे, इसने हुए दे। तोरा देतौ 50 लाख रुपया, तू देतै कऽ ना। लिहे। तू कऽ लिहे बियाह। तऽ नहि कर, 50 लाख मांगत, 50 दुनू लाख देतै। भाई के ना जेल के हवा खुआब, बुझलियै ना? जेल के हवा तुरंत बड़ा खियाबै तुरंत वाला अभी आदमी। 100 नंबर डाल के पुलिस के बुलाबै छी आ ए भाई, कहै छी फोन करू। कि दहेज के नाम पे बात एगो लड़की के हत्या कऽ के फेंक देलकै छल। एहन दफा लगा देलक कि जिंदगी खराब हो जाए दुनू भाई के। हाँ, ई हाँ। बीच बीच में नहीं आ तो होतै, जाए। फोन ला, फोन करू। फोन ला। अरे बाप। हाँ भैया। ई की सुन रहल छियै? पुलिस के फोन कऽ देतै दुनू भाई जे जेल में बंद भऽ ओ, जायब। जेल फेर में चक्की जेल। पीसैत रहब, चलबैत रहबै। ला। आ मुँह की ताकै चलू छी? बम। नहीं, नहीं, हम केने छोड़बै बात के नहीं। समझ लै नहि छी। सुधारतौ ओना बात के मे। समझ नंबर लै छी। डायल कर दिया। बाबूजी, बाबूजी, सुन ना। फोन कथी करे- सुनू कथी? अहाँके सबक सब सिखा के राखब रहबै। फोन करे के कोन जरूरी है कने? फोन करबे चाहे छै कि अपन जमा के जेल में बंद करा दी। तऽ किया नहि? किया नहि? नेमान केलकै कुकुर तऽ ओकरा की करी छोड़ि दियै? बाबूजी गलती भऽ गेलै हमरा से, गलती सलती हमरा माफ करथिन। गलती भऽ गेलै हमरा से, बहुत बड़ा गलती भऽ गेलै। हमरा एहन काम नहि करैके चाही। हम की कहू, दोसरके बहकावामे चलि एली। गाँव घरमे जे छोरा सबके बियाह होइ है ना, हाँ। तऽ सबके देखै छियै मोटरसाइकिल सोना सामान सब दै है, तऽ हमरो मनमे लालच चलि आयल, ताहि दुआरे जे है- दोसर के देखांस ककरो नहि करबाक चाही। दोसर गड्ढा में डूब जेतै, यहाँ डूबबै जाकऽ। हमर बेटी आँय? सुधारता मे काम यो छलै ताहि दुआरे। सरकार लालच ना बुरी बला छै। अरे आदर्श विवाह करू जे नाम हैत, लोक चर्चा करत, कहते हाँ देखियौ ई आदमी आदर्श विवाह केलकै हन, कते सुख से रखे पत्नी के। आ ई दहेज लऽ के विवाह जे करै छियै की यौ, केकरो धन लऽ के धनवान कहलाबै छियै? नहि धनवान कहलाब कभी जिंदगी में, से तऽ नहि बुझलियै कहबै ना? अरे केकरो तड़पा के अहाँ खुश नहि रहि पेबै। की चाहै छी अहाँ? की चाहै छी? घरमे की लगा कमी लेतै। छै देखियौ तऽ, की कमी छै एकरामे? की कमी छै बताउ? नांगर छै कि अंधी छै कि बैरी छै कि गुंगी छै? उएह कहियौ ने, की थूक कमी दियौ छै ने। अहाँ थूक दियौ चारि रुपैआ दिअ थूक। हमरा से गलती भऽ गेलै, हमरा माफ कऽ दिअ, हमरा माफ कऽ दिअ, हमरा से अहाँ हमर गलती भऽ गेल। भगवान छी, अहाँ से गलती नहीं हो सकलक। देखियौ अहाँके केहन विचार है। अहाँ हमर लक्ष्मीनिया बहू छी आ तकरा हम मारि पीट के फेंक देने रहियै गाछीमे। से अहाँ बुझियौ ना, शरम विचार नहि होत। अते शोषण दमन करला के बाद भी बेचारी जाय अहाँके भगवान मान रहल है, आ तकरा यहाँ मारि पीट के जाय फेंक देलियै जाकऽ गाछी वैसे बिरछी में भी चाहे पोखरि में। कहल जाइ छै बाबू कि पत्नी घर के लक्ष्मी होइ छै। अरे पत्नी के पत्नी के दर्जा देबै ना तऽ अहाँके घर के लक्ष्मी खिलखिलायत, और पत्नी के अहाँ मारबै अत्याचार करबै तऽ अहाँके कहियो लक्ष्मी बरकत नहि हैत घरमे, बुझलियै ने? ठीक है जाओ, भऽ गेलै हाथ गलती सब। पकड़लहुँ हन फेरसँ तऽ हमर बेटी के जिंदगी निवारे के कोशिश करियौ, ई नहि कि बीच रास्ता में कतौ छोड़ि देबै। दोबारा एहन तरह के बात हम बुझि गेलहुँ तऽ फेर देख लेब। जल्दी जल्दी चलू। माफ। हाँ चलू भैया। एफ I R के बिना हम छोड़ब नहीं। बात तऽ करै है। देखलियै सरकार बाबू, अपने सब देखलियै यौ सरकार, अखनो अपना समाजमे एहन लोक सब छै कि दहेज के कारण जे है कतेक लड़की के जला दै है, फांसी लगा दै है, जहर खुआ दै है। दहेज प्रथा समाप्त होय के चाही अपना समाजसँ। दहेज पे बहिष्कार हेबाक चाही। सरकार बंदो कऽ देलकै दहेज प्रथा, तैयो लोक की करै छै, तरे से तर जे है लेनी देनी कऽ रहलै हन। मगर ई गलत छै। लेकिन समझदार बनू अपने सब। अहीं सब गलती करै छियै।